मैथिली न्यूज नेटवर्क देखनिहार समस्त दर्शक लोकनि के विवाह पंचमी के हार्दिक शुभकामना, संगहि दरभंगा के दानवीर महाराज कामेश्वर सिंह जी के जयंती के सेहो हार्दिक शुभकामना। आजुक दिन बहुत खास छल, मुदा महाराजा के मूर्ति के अनावरण और राज परिवार वंश के कोनो व्यक्ति देखबा में नहीं एलथि। हमरा कारण की छल से नहीं बुझ भऽ सकैत अछि, हमरा लेट भऽ गेल हुए। तऽ आइ अपना सब गप करब महाराजा धीराज के प्रतिमा के अनावरण के संगहि हुनकर धरोहर के अवहेलना जे भऽ रहल अछि ओहि पर। दर्शक लोकनि, आइ हमरा एकटा गप मोन पड़ल। हमरा घरमे परवा यानी कि कबूतर के बच्चा हरेक साल 2 बेर बाहरमे बिजली के मीटर पर प्रजनन क्रिया करैत अछि, बच्चाके जन्म दैत अछि। हमरा बहुतो लोक कहलथि जे स्वास्थ्यके दृष्टिए एकर विष्ठा बहुत घातक अछि, ताहि कारणे एकरा बाहर भगा दियौ, एकरा रखनाइ उचित नहि। हुनकर ई बात सुनतहि हमरा दरभंगा महाराजके दूरदर्शिताके ध्यान भऽ आयल। हमरा मोन पड़ल हुनकर बनाओल परवाक खोप यानी कि कबूतरके रहऽके घर, महलसँ दूर पोखरिक कातमे। आह, कतेक रम्य वातावरण लगैत हेतै ओहि समय। मुदा आइ जखन हुनकर प्रतिमा पर माल्यार्पण केलाक बाद हम ओहि धरोहरके दर्शन करऽ गेलहुँ तऽ क्षुब्ध भऽ गेलहुँ, करेज काँपि गेल। हे भगवान, ओहि महाराज परिवारके विरासतके एहन दुर्दशा! सर्वांग गाछसँ लपटायल छलए, अपन दुर्दशा पर कनैत। हमर आग्रह अछि एकर संरक्षक लोकनिसँ, जो एहन विरासत, एहन विलक्षण सोचके दुनियाके देखेबामे लाज लागैत हो, तखन एकरा बुलडोजरसँ साफ करबाक कोनो आने काजके लेल एकर उपयोग कऽ लेल जाय। कमसँ कम आबऽवला जे लोकसभ छथि हुनका ई देख कऽ कानऽ तऽ नहि पड़तनि। आब हम किछु नहि बाजब, बस अहाँ सबके देखायब आ अहीं सबसँ पूछब कि सबटा जिम्मेदारी सरकारेके अछि, अपना सभक नहि? तऽ देखू महाराजक परवा खोप। देखियौ आशीष, यहाँ देखने नहि हेबै की हालमे अछि महाराजाक धरोहर। आओर आइ देखियौ कि हुनकर नव नव मूर्तिके अनावरण कयल जा रहल छनि, ओहो मूर्ति गर्दा खायत नहि? जी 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 जी, सही बात। एहन तऽ हमरा लगैए ककरो बनायलो नहि हेतै एतऽ तऽ दूर दूर नहि। ई दानवीर महाराजा धीराज जे छलथि अपना सबके कामेश्वर सिंह, हुनके एहन आदमी से संभव छल जे एतेक पैघ काज भऽ सकै छलै। की नाम अछि अहाँके? हमरा छेदी महतो। छेदी जी, अहाँ एतऽसँ कते दिनसँ अहाँके जुड़ाव है एतुका? आँय? कते दिनसँ अहाँ एतऽ आबै छी? हम हियाँ? हाँ। हम करीब लगभग हम 1.5 साल से आ रहे हैं सर। ई जे बिल्डिंग बनल छै, जे मकान बनल छै, एकरा की कहल जाइ छै? ऑफिस बन ई कबूतर खोप। हाँ, परवा खोप। परवा खोप छै। हाँ। ई परवा खोप कहिया बनायल गेल छलै, किछु पता है अहाँके? नहीं सर, हम तो जन्मो नहीं था। राजा महाराजा के टाइम। आइ कामेश्वर सिंह के जन्मदिन छनि। हाँ। हुनकर जे प्रतिमा एकटा नया अनावरण भेलनि हँ, ओहि पर सब आदमी आबि कऽ माला अर्पण केलखिन हँ। तऽ ई जे खोप छै, ई तऽ महाराजाक विरासत भेलनि ने, बड़ा शौकसँ बनेने हेथिन। तऽ आइ एकर रख रखाव केना होइ छै? केओ अबितो छै एतऽ? हाँ, वही उनका जनता सब जो है सब कुछ देखता उगता नहीं, नहीं देखता है, पता पड़ा है। हाँ, सएह हमहूँ। की नाम छी अहाँके? मोहम्मद निजाम। निजाम जी, ई जे परवा खोप छै अहाँके पाछाँमे, ई तऽ बहुत पुरान छै। बहुत पुराना है। बहुत पुरान छै। महाराज साहब के टाइम का है। महाराज साहब के टाइम के छै। जी। किनकर बनायल छनि से तऽ नहि पता है? ये नहीं बताएंगे कि किनके हाथ अपना का सबके बना तऽ पूर्वज कहै छथिन बहुतो जी, दिनसँ बनायल छै। हाँ। अच्छा, जाहि शौकसँ बनायल गेल छलै पक्षी सबके विहार के जकाँ, जी। एतऽ पक्षी सब राखल जाइ छलखिन, जी। तऽ आइ काल्हिमे एकर की व्यवस्था छै? व्यवस्था क्या है, वो ऑफिस खुल गया है, ऑफिस का काम होता है, इसका कोई माने माने कोनो मकसद रख-रखाव इसका नहीं। कुछ नहीं है। पक्षी सब एतऽ आबै छथिन? नहीं आता। कुछ देखभाल करिए। नहीं, देखे भाल है, एगो जंगल की तरह एक ऐसे जो है ढांचा पड़ा हुआ है। मतलब महाराजक एकटा विरासत जे छलनि, जे आइ प्रतिमा बनायल जा रहल है, ई हुनकर बनायल चीज छलनि। हाँ, उसी के समय का। ओकरा देखनाहार केओ नहि छै। कोई नहीं है। हम दरभंगाके विद्वान सबसँ, एतुका धरोहरके रक्षा केनिहारसँ पूछऽ चाहबनि कि की करै छथिन एकरा सबके लेल कि परवा खोप जे पक्षी संरक्षणके लेल पोखरिके कातमे बनाओल गेल छल, ओकर की हाल भेल अछि? एतऽ केओ आबि नहि सकै छथि। एतुका बच्चा सबके सेहो बुझलो नहि हेतनि जे अपना दरभंगामे एकटा एहन धरोहर अछि जकरा बारेमे अपना सब अगर दुनिआके कहियै सुनबियै तऽ दुनिआ अचम्भित रहि जायत कि ओकरा सङ्गे एहन व्यवहार हेबाक चाही? ई उचित अछि? ओकरा आगाँमे जङ्गल कानि रहल हैत हुनकर विरासत। आजुक तिथिमे हुनकर धरोहर सङ्गे केहन खेलवाड़ कयल जा रहल छै। ई मोट मोट गाछ। दर्शक लोकनि, अन्तमे कहबी सुनबी माफ करब, किछु बेसी कहा गेल हुए तऽ ओकरा लेल क्षमा प्रार्थी छी। ई हमरा अहाँ सभक कर्तव्य छी। देखियौ, ई जंगल दऽ कऽ तऽ हम साँप बिच्छूसँ बचि कऽ जा रहल छी, मुदा आशा करब जे अपना सबके बच्चा सब जरूर ई धरोहरके देखथि। जय मिथिला।